हिन्दी फिल्म इंडस्ट्रीमे सँ किछुए दिन पहिने एकटा दुखद खबर आयल छल, जाहिमे मनोज कुमार जीके निधन भऽ गेल छलै। आब एकटा आरो दुखद खबर आयल अछि कि एकटा फिल्म निर्माताके निधन भऽ गेल, ओहो उपचारेके समयमे कोकिलाबेन धीरू भाई अस्पतालमे। ओहि फिल्म निर्माताके नाम छलै सलीम अख्तर। सलीम अख्तर फिल्म निर्मातामे सँ बढ़िएँ फिल्म निर्मातामे सँ अबै छलखिन हँ। हुनकर एकटा ओ चर्चित निर्माता छलखिन हँ, फिल्म निर्माता। हुनकर फिल्म सब बहुत बेसी चर्चा चर्चित भेल छै। खास कऽ कऽ 1980सँ लऽ कऽ 1990 दशकके जे हुनकर फिल्म सब छलैए, सबसँ बेसी चर्चित भेल छै। ओहिके बाद ओ कएटा कलाकारके अपन फिल्मसँ लॉन्च सेहो कयने छथिन, जाहिमे सँ एकटा अबै छथिन रानी मुखर्जी, जिनका ओ 1997मे राजा की आएगी बारातमे सँ डेब्यू करबेने छलखिन हँ। ओहिके बाद तमन्ना भाटियाके करबेने छलखिन हँ फिल्म डेब्यू। चाँद सा रोशन चेहरासँ तमन्ना भाटियाके डेब्यू करबेने छलखिन हँ। ओहिके बाद हुनकर अनेको रङ्गके फिल्म छै जे सबसँ बेसी हिट सब भेल छै, जेनाकि फिल्म बँटवारा, लोहा, फूल और अंगारे, बाजी, इज्जत, चोर की बारात, बादल जेहन फिल्म सब हुनकर ज्यादातर चर्चित आयल छै। ओना तऽ आरो हुनकर फिल्म सब छै। एखन फिल्म इंडस्ट्रीमे पूरा दुखदके माहौल बनल छै, किएक तऽ किछुए दिन पहिने मनोज कुमार आब हिनकर